तऽ एखन जे हम तरीका बताबऽ जा रहल छी अपन फोनमे मिथिलाक्षर फॉन्ट इंस्टॉल करऽ लेल ओ रियलमी अथवा ओप्पोके फोन लेल अछि रियलमी आओर ओप्पो दुनू एके तरहके operating system and Colors O S नामके ऑपरेटिंग सिस्टमके प्रयोग करै छै ताहि दुआरे दुनूमे फॉन्ट इंस्टॉल करऽके जे प्रोसीजर छै ओ एके छै तऽ चलू बिना समयके बर्बाद केने अपने सब ओकरा शुरू करी एतऽ हम पहिले देखा दी कि पहिले हमरा फोनमे एखन इंस्टॉल नहि अछि एहि लेल हैया सामने देखियौ कि एहिमे एकटा ऐपके लिंक हम देने छियै आ साथमे नीचा ई जे अइ मिथिलाक्षरमे ई चीज लिखल अछि लेकिन ई एतऽ विजिबल नहि अछि किएकि एखन हमरा फोनमे ओ इंस्टॉल नहि अछि तऽ चलू सबसँ पहिले ओकरा इंस्टॉल कयल जाय बिना समयके गवाएन तऽ हम एतऽ ओपन कऽ लेलहुँ ओपन कऽ कऽ लिंक खोललहुँ तऽ आगाँ ई चलि रहल अछि आब एकरा एतऽसँ डाउनलोड कऽ लिअ कहि रहल अइ Google Drive can't scan the file आओर फॉर वायरस। ठीक छै, तऽ डाउनलोड एनीवे कऽ लेबै। 120 के बी के छै मात्र। Download you are currently using data resume. आब ई डाउनलोड भऽ गेलै। तऽ सेटिंगमे पहिले एकरा नॉर्मली सभ फोनमे की रहै छै कि सेटिंग ब्लॉक केने रहै छै। हम ब्राउजरसँ केलहुँ हेँ, ताहि दुआरे एतऽ हमरा ब्राउजर देखा रहल अइ। Allow apps from this source हमरा करऽ पड़त। अहाँसभ जँ गूगल ड्राइवके विकल्प चुनने हैब, हमरामे विकल्प नहि पूछने छल, डायरेक्ट ब्राउजरसँ खोलि देलक। नॉर्मली विकल्प पूछै छै कि अहाँ एकरा ब्राउजर क्रोम या फेर गूगल ड्राइव कथीसँ खोलऽ चाहै छी। तऽ ओहि वक्त आसानी लेल गूगल ड्राइव चुनि लिअ, ओतऽ कनि कम झमेला हैत। तऽ एतऽ हम अननोन सोर्सके एतऽ एलाउ कऽ रहल छी। आब एतऽ इंस्टॉलके बटन खुजि गेल, हम एतऽ इंस्टॉल कऽ लेब। कि देख सकै छी कि एतऽ ई ऐप इंस्टॉल्ड भऽ चुकल अछि। ओपनके बटन नहि अछि आ ओपनके जरूरतो नहि छै, किएकि ई सिस्टममे इंस्टॉल भेलैए। एतऽ डन कऽ दियौ। आब बाँकी सभ चीजके हटा दियौ एतऽसँ, कोनो जरूरत नहि छै। आब देखियौ, एखनो जँ देखबै व्हाट्सएप पर तऽ एखनो धरि अपना सबके मिथिलाक्षर देखा नहि रहल अछि। एकर कारण अछि कि अपने सब फॉन्टके इंस्टॉल तऽ कऽ देलियै, लेकिन एखन आगाँ एहिमे इंस्ट्रक्शन नहि देलियै कि इएह फॉन्ट हमरा यूज करबाक अछि। तऽ आब इंस्ट्रक्शन देबै कि जे फॉन्ट हम एखन इंस्टॉल केलहुँ हेँ तकरे प्रयोगमे लेबाक अछि। तऽ ओहि लेल सेटिंगमे चलि जाउ। तऽ एकर सेटिंग हेतै एतै कतहु, देख लै छियै। हैया ई सेटिंग। आब सेटिंगमे आबि कऽ सभसँ पहिले ऊपर सर्च करू रीजन। भारतवला रीजन एहि चीजक विकल्प नहि दै छै, तैँ अपना सबके रीजन एतऽ पहिले बदलऽ पड़त। तऽ सभसँ पहिले लैंग्वेज एंड रीजनमे जा कऽ एतऽ रीजन इण्डियासँ हटा कऽ म्यांमार करऽके अछि। तऽ एतऽ हम म्यांमारपर सेलेक्ट कऽ देलहुँ, रीजन म्यांमार भऽ गेल। आब बैक आबि जाउ, एकरा हटा दियौ। आब डिस्प्ले एंड ब्राइटनेसमे जाउ, एतऽ आबि कऽ सपोर्ट डाई कैरेक्टर्स लिखल अछि, एकरा पर क्लिक कऽ दियौ। आब अहाँ सब देख सकै छी कि सपोर्ट डाई कैरेक्टरके ऑन करिते फॉन्ट बदलि गेलैए। पहिले जेहन फॉन्ट छलै ओहन आब नहि रहलै, चेंज भऽ गेलै। ठीक छै, तऽ एक बेर आब चेक कऽ रहल छी कि व्हाट्सएप पर मिथिलाक्षर देखायल कि नहि। तऽ देखियौ, मिथिलाक्षर आब एतऽ देखा रहल अछि। ठीक छै, अगर हम एतऽ कोनो मिथिलाक्षरके पेस्टो करै छी तऽ ओहो हमरा देखायत। एतऽसँ जँ अपने सब हटा कऽ कतहु गूगल या क्रोम त्रोम या कतहु किछु चेक करै छियै, सपोज एतऽ हम ककरो टेक्स्टे करऽ लगलियै। ठीक छै, आब टेक्स्ट खोललियै तऽ टेक्स्टोमे अगर हम एकरा पेस्ट करियै तऽ आब ई हमरा देखायत। पहिले ई नहि देखाइत छल। आब अहाँके मोबाइल मिथिलाक्षर सपोर्टेड मोबाइल बनि चुकल अछि। आब अहाँ चाहे फेसबुक चलाउ, व्हाट्सएप चलाउ, ट्विटर चलाउ, जतऽ मर्जी चलाउ, ठीक छै, कोनो फर्क नहि पड़ै छै, हर जगह अहाँके मिथिलाक्षर देखायत। ठीक छै, तऽ ई छल रियलमी या ओप्पोमे मिथिलाक्षर सपोर्ट करेबाक विधि। आब बाँकी मोबाइलके वीडियो सेहो शीघ्र अपलोड कयल जायत। ठीक छै, ता धरि जय जानकी, जय मिथिला।